छोरा कनी काल सोच कऽ कहै छै, यौ चचा, हे my के दूध और गाय के दूध में चौथा अंतर होइ छै कि my के दूध बाबू नहि पिए छै, गाय के दूध बाबू पिए छै। बहुत सोचे दरबार की एक सौ के दूध बहुत भगा कनी कनी को सब ताली बजा के जनैया जमाना दीवाना, जनैया जमाना मां के दीवाना, दरबार छै भक्ति के कतार छै, अगल दरबार छै भक्ति के कतार छै। और अगर भजन का लास्ट से तो हम चाहो एक बार सब गोटे दोनों हाथ उठा कर जिनका जिनका मैया सपने में अपन अपन सब गोटे दोनों हाथ एक उठा लियो और भजन के साथ साथ में ताली बजावे छे। भैया कनी जोर से एक बार सब गोटे उठा लियो, कनी हमहूँ सब उठा लियो न, शरम होइ छै। एकटा छोट सन कहावत छै कि भगवान न करे कि काली मुर्गी उजली हो जाए, दऽ दिए की क्रिया दऽ दिए, अखन नहीं देबै नहीं। ओना हमरा ई बुझा रहल यऽ, देखू कि अहाँ सब बड़ नीक श्रोता छी और एहि तरह के जखन हमरा सबके मिलते तो कार्यक्रम फिक्स है कि गारंटी है कि पूरा एकदम अच्छा से हेतै। अहाँ सब बड़ नीक आदमी छी, नहीं क्रिया दै के कोई जरूरत नहीं। हम सब गोटे एक बेर चारू दुनू हाथ उठा लियौ, सब गोटे जिनका जिनका भगवान से प्रेम हेतै, आ नहीं तो भगवान जिनका दूटा हाथ देने हैत से से उठे, आ नहीं देने हेतै तो 2 मिनट के लिए बगल वाला सब पैंचा लऽ कऽ मगर एक बेर सब गोटे उठा ले। कनी कनी सब गोटे एक बेर दुनू हाथ उठा कऽ एक बेर सब गोटे आ भजन के साथ साथ जनैया जमा जनैया जमाना ई मां के दीवाना, जनैया जमाना जनैया जमाना। बहुत सच्चा दरबार की। अगर मंच के माध्यम से अपने सुंदर संग जगत जननी जगदम्बा के भजन सुनोगे और खास को पुनः हम सब कार्यक्रम के जे तौर तरीका छे एहि तरह से अंत में किछु भजन सुनाएब और ओहि के बाद हम सब पुनः एहि चीज के विराम करब चाहब। वीरेंद्र भैया जो आवाज सुने थे तो किसी भी मंच पर आने की कोशिश करूँगा। वीरेंद्र जी आओ मंच पर पुनः हम सब आमंत्रित कर रहे हैं। और एक सुंदर सन पुनः जगत जननी जगदम्बा के भजन और